सार उघाड़ के नहीं रखने छलियै तऽ कहीं की चब्बे नहीं करै छलै। आब देखा है जगह नजर पड़तै तुरंते कहते हम लाब तऽ हम लाब। हमर कामे है बेचऽ के, तऽ आइ तऽ बढ़िया जगह बेचबै। ए लैपटॉप लाब लैपटॉप। बाप रे कोई नहीं उन मुने एगो दीदी चाहिए क्या? ए दीदी एना सुनू एना सुनू, ए देखियौ ने कथी आयल है। ए रहियौ ने एनहर। कथी है ये बौआ? बैठू बैठू। हैं आ कोन पसंद हो से चूज करू। ई होय कथी? ई भेल घर में बैठल रहू आ जिम्मेदार जगह फिल्म देखू, एकर नाम है लैपटॉप। गे माय गे माय, ओइ में फिल्म देखतै? फिल्म तो लोग टीवी में देखे है, ओइ में केना के फिल्म देखतै? हे उ घर में जे फिल्म चलैत रहे टीवी में, ओइ टीवी के बाव होई, एकर नाम लैपटॉप है। ओहन लैपटॉप नहीं पड़ल लैपटॉप? हाँ उहे टैपटॉप लैपटॉप। एमे एकेटा खासियत नहीं, हजारों खासियत है एमे। कहू कहू ना कहू ना। देखियो एमे साइबो के जे झगड़ा होइत रहे से सब सीरियल देखेला मिलत। हाँ एही में से आप फोन लगा सकै छी अपना मर्दावा के, बातो कर सकै, बातो कर सकै छी। आ एतने नहीं, एहिमे रंग बिरंग के सामान अहाँ सर्च कर सकै छी, जे मन में आयल देखऽ के से सब सर्च में। होय तो बड़ बढ़िया सामान लेकिन नहीं आए आ बड़ सस्तो है। ये बौआ ई टैप टॉप ना हमरा बस के बात नहीं है। एगो मोबाइल चलबे के तो लूर भगवान हमरा में देनही नहीं है, बटन वाला रखे छी आ ई कतऽ से हम चलेबै? ये पहले हमर बात सुन लिअ, ई सामान बहुते महंगा है बाजार में, लेकिन हम आयल छियै गाँव में। तऽ अहाँके ई 1 लाख 1.5 लाख नहीं, 20,000 15,000 में हम दऽ दै छी। माय के 20 से 25 हजार में? हाँ, 20 से 25 हजार में भऽ जायत। कते सस्ता में? ये अखनी ऑफर चले कंपनी से, कंपनी ऑफर देने है तब ना हम छिट्टा में लऽ कऽ बौआइ छियै। लेकिन कोनो फायदा नहीं। कैला? हमरा सबके नहीं होय है ई टिप टाप टिप टाप कर। हे लोग सिहंतो से लऽ लेलक। ई लू ना एकटा लू ना लैपटॉप। देखू। जवानी कमाए हमर देबा। हे देखू नहीं ले आब तऽ कहू। ये ओना बड़ा अथी अनकटा छी। नहीं नहीं देखे वाला कथी चूड़ी लठी बुझाया के? त चूड़ी लठी नहीं है त फेंको दे, नहीं। कहा लिया? रहुआ है? नहीं। नहीं है तो ओते बकवास नहीं करू। बेकार में त बोहनी ना, बोहनी त ना, खराब गाँव में अइली। बोहनी खराब करै छी। हे अहीं कचिया दीदी नहीं आउ ना। बाबू। ए लैपटॉप लेबा हो। लैपटॉप कोई हमरा गांव में लेबो नहीं करते, कोई बुझबे नहीं करे कथी के कहै त लेतै के? बटन वाला मोबाइल सब चलबै है भागो। दुबा तू कथी लागे ठुलकै छै? कथी भेलै छै तोरा ठुनक ठुनक के कानै छै? गेल छलियै गाम वाली दीदी घरे सीरियल देखे के लागी त हमरा कथी कहे भागू हो जैसा सब दिन चल अभी हमरा घरे टीवी देखे लागी। तो तू कथी लागे गेल छली गाम वाली घरे? तोरा के कहल कुछ जाय के? वही दिन कह देने रही गई कुछो नहीं, केकरो घरे जाय के नहीं, अपना घरे रह। त गाम वाली घरे टीवी टीवी तू कथी कौन फिल्म देखबे के? कौन फिल्म देखे के लागे जाय छै तू गाम वाली घरे? हम फिल्म देखे तोरा जाय छलियै, हम त सीरियल देखे जाय छलियै आ सब फिल्म खा देलक। हमरा एगो कीन दू मोबाइल। हे जमावरा ना कर, मोबाइल लै छै मोबाइल के मोबाइल लगे तू कथी करबी के? देखियो तो अपना टोला में सबके बौला है एते बड़का बड़का मोबाइल, वही में घरो वाला चोरे बतिया ले या सीरियल देख ले है। के त सबके हाय धान है बीच तोरा आउ धान बीच एते बड़का बड़का मोबाइल लेबे मुर्गी चपाट औरत। जो हमू के हमरा कीन ए भाग ना, 2 रुपया के चीज नहीं जो मोबाइल किने छै, साथ जाते में मोबाइल किनबे कोनो कर्जा वाला के दे देबे त कर्जा सेट जाते। हम सीरियल देखबा मन ये सीरियल देखैया, ये सीरियल देख देख के देख देख के त घर में नटंकी भेलो आ भीन भेले सीरियल देखैया। हमरा कीन दे एगो मोबाइल या। आ जादे मारबो नहीं कि जा पर धिया पुता जगह जीत कैले हैं मोबाइल ले। लेकिन हम तो मर्दाबा से मोबाइल किनाया करब, हम देखबै मोबाइल में सीरियल। हम नहीं जाइ छी देखी ना, हम तो किनाया करब। ए सेकंड हैंड लैपटॉप ले आबियो, ए सेकंड हैंड लैपटॉप लिए वाला है कोई? कथी चिचियाइ कोई छै नहीं बजरा? बुझा। ए कथी बेचै छहो? लैपटॉप लैपटॉप। कथी? लैपटॉप। लैपटॉप? लैप लैप आ टॉप। देखियो केहन छौ लैपटॉप। पकड़ू पकड़ू कनी। ए महंगा। बाबा तो मैं के बड़ भारी के दया के दया। ओ बाबा हाय कथी एते भारी बेचै छौ? ई कोन सामान ई हो? ई फिल्म देखे वाला सामान है, एमे सीरियल चलत, एमे फोन होत, वीडियो कॉल। आई हो एमे सीरियल फिल्म देखू, अजय देवगन के फिल्म देखू, रामायण देखू, साइबो के झगड़ा में सीरियल देखू, डाइन जोगिन के जते सीरियल जब है मैथिली कॉमेडी आर के। आयो मैथिली कॉमेडी? अरे बा, असगरुआ के, रूपचंद के, लवली के, उछरन वाली के, सबके कॉमेडी में देखाए ला मिलत। आय, हाँ। आ, कै रुपया में बेची छो? हाँ, क्या रुपया में नहीं कहू न, क्या हजार में। हजार में? बाप रे, 1 लाख 1.5 लाख पर है बाजार में। हो त केते दाम? आहा नहीं भीरू, ई सामान सब बहुत टनुक होई छै। ए त केते में देबो? हाँ, ई अहाँके ओना मार्केट में तऽ बेसी दाम है। हाँ। आ कंपनी ऑफर दऽ देने है तऽ कंपनी हम घूस खेबै तऽ हमरा हथकड़ी लगा देतै। हाँ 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 ताहि दुआरे हम सब ककरो ठकै नहि छियै। ई 20 से 25 हजार में दऽ देली। तब तू कते में देबो? हमरा लिए के है, हमरा सीरियल छूटैया। सीरियल अहाँ देखै छियै? हाँ। तब अहाँके लागी तब तऽ किनही पड़त तब। हाँ, त वही दुआरे त पूछी छ कते में देबो। अहाँके- मिठाई दाम लगाबा। मिठाई दाम? हाँ। मुगी बुझाई हिली वाले, एकरे पर सारा दाम कैसे दै छी। बोनी ओनी भेल छल हमर। कथी कह ना। आ कहलियै कथी? हाँ। ई लेबै तऽ अहाँके 30,000 रुपया पड़त। आ ऊ? ई लेबै तऽ अहाँके 25,000 रुपया पड़त। आ ई पतरका वाला? आ पतरका लेबै तऽ अहाँके 15,000 रुपया पड़त। नहीं हो, हम इहे लेब, मोटका वाला देखू। तऽ मोटका के अहाँके 30,000 रुपया पड़त। 30,000? 30,000। हो, 30,000 रुपया हमरा लग न होब। अच्छा लू, अहाँके हम देखै छी उमंग बेसी आ सीरियल देखै के ना। हाँ। तऽ एना करू, 15,000 रुपया दऽ दियौ, हटाउ। एगो बात। 15,000। एगो बात कहियो। कथी? हौ, एमहर सुनो ने, कथी कहै छियो? हाँ। धान लै छो कि ने? आ धान लै छो तऽ कै खुट पड़ै छो से का हमरा। धान? हाँ। जी हाँ, से आ कहलियै कथी? हाँ। आ धाने उपजे अहाँके खेत खेत में? हाँ, 3 कट्ठा खेत में धान उपजै है। तऽ एना करू, जब धाने दिए वाला बात है, हाँ। तऽ ई लैपटॉप जे राखब, हाँ। तऽ अहाँके 4 बोरा धान लागत। 4 बोरा? 4 बोरा, हाँ। 4 बोरा धान में ई लैपटॉप दऽ देबो? दऽ देब। अब जब अहाँ, अब अहाँके लग पैसा नहीं है आ हमरा लग जे जे देलक से उठा लेली हम। तऽ एना कर। हाँ। हमरा अंगना में चल, बोरा धैले है, ले ल के तू जा ले। 3टा बोरा से कम नहीं लेब। हो, चल ना। तऽ 4टा खाली चल, 4टा बोरा से कम नहीं लेब। हो ते चल ना त। हैं, चलू, चल। लऽ लू। अल्लाह के केरा तू जाइबो? ए, हमरा गाड़ी घोड़ा के कोनो कम है, फोन करबै तऽ एके मिनट में चलता है। अरे बाबू रे। हो, 4 बोरा भेलो कि नहीं भेलो? हाँ, आई लगा के 4 बोरा भर गेल। आ कहलियो गा, आँय? जे बोलबै तऽ चलि अतै जे जे सीरियल के विषय से। बाप रे बाप, आ फुकबे करबै तऽ चलि आयत जमे सीरियल। अहाँ टेंशन करा लै छी। गे माय, गे माय, हम कते सुंदर लैपटॉप किन लेलियै। मर्दाबा अभी तऽ देखबै, मर्दाबा सोचियै एहि मौगी के बुद्धिया ने मुठ से बाटे। देखिए हम कैसे तेज छियै। असगर भैया। जी हाँ। हाँ, ओए ओए भाई ओए। के छा? कथी एहिमे कथी लऽ जाइ छै? धान है, धान। किलो ता। अरे बा, कते बड़का बेईमान है असगर भैया। ओना के ओहि दिन कहने रही कि हो भैया धान होता हमरा दिया, तऽ नहीं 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 देबो तोरा धान। अभी जाइ छी हम आ नहीं बेसत्तर कऽ देली तऽ फेर कैला घी रुक। सर एना के मौकी के कजी गई 2-3 कुंटल जरना कीन ले तो नहीं पर जाओ ना, एकरा में से छोड़ा के लाओ तो ओकरा में से छोड़ा के लाओ। सर जीवन भर हम ढलले छोड़ाओ। हो असगर भैया। क्या हो, हम छी होशियार चंद। कथी भेलो? हम सबके होशियारी देखबैत रहै छियै, आइ तू हमरा होशियारी देखा देला। ए मर्द, एहन बात केला बैजा, ओ पूरा गांव के लोग तो तोरा से होशियारी में सकबे न कले। हम तोरा से होशियारी देखाबा, तोरा में सकब? कथी भेलो से एना फनफनाइल छा? ए कथी भेल है? आइ हो, एकटा बात कहा त हमरा तू, तोरा हम खपटा दितियो। नहीं नहीं, खपटा दितियो से कहा ना हमरा। तो तोर तो बात है खपटा मतलब कथी कहै छै तू? खोल के कहा ना। हो, खोल के हम तोरा इहे कहै छियो कि ओहि दिन मैं कहलियो हो असगरुआ भैया से हमरा धान के जरूरी है, तू हमरा धान दा, हम तोरा पैसा दऽ देबो। नहीं नहीं नहीं, हमरा नहीं बेचे के हबे। आइ केना बेच लेलो धान? हाँ धान दोसर हाथे। हाँ। पागल भऽ गेल चाकी, तोरा को शौक लागि गेल करेंट के? हम केना धान बेच लेबै? हम अपन धान केला बेचब? हो, ओ तऽ झूठ केला बजै छै। हम अपना आँखि से देखलियै लऽ जाइ छल जे किने वाला होइ छै पैकारी सब से। हमरा घरे से? हाँ। रे बेरे आय आय देख, हमरा घरे से धान के बजा देख ले जाय। हाँ रे बार, ई मौकी कोनो गड़बड़ करके। रुका भाई, हमरा आबे त पहिले। रुका हो भाई, हम कथी रुकू? रुकले छी कि तू हमरा तो उल्लू बना देला आ दोसर हाथे बेच लेला। किनला तऽ कीन लेलियै, आ केना कऽ खोलती जे हमरा मालूमे नहीं है। आ यहू सौतीन के कभी सामान लऽ के आबा तऽ सौतीन सटि गेलै घरे में, निकलबे नहीं करिए। ले भौजी। आनि देलियै। दुर्जोगे सौतीन कोनो टहल जा रहबै छै त चिपक जाइ छै लत लेके कोन लेके ना खोल के कथी के लगे खोलियो। जब चलावे के ढंग नहीं छै त कैला किनली? हे सौतीन, देखै छ तोरा नाक के चढ़ लेबो, तहु त देखबे सीरियल की ने, त केना के खोल ना, केना के खोलतै से? खोल न त। गे खोलतै तब ने हम खोलबै। ई लके खोलू। हे गे रुक गे, रुक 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 रुक, हे यार दब बेटलू गे, पकड़ ना गे जाइए गे, खोल गेल है। हम बाबा के देखी ना टीवी लेकर, हे टीवी नहीं बुझाई है। हाँ। हे सीरियल हम पहले देखबो। हमहू देखबो, बड़ मजा आयत ई में सीरियल देखेला। तोरा लागे किन देलु जो ना बियाह करे त साई के की किन दे लागे। ये कते मजा के ई कता से चलैयै। आइ गे। आई। का दुनी धान बेच लिया? हां ये आ उहे धान बेच के किने ई लैपटॉप किन लिया सीरियल देखला, देखियो ना। रे बा रे उया धा ई? हां। आइ गे। आई। रे बा आगे त नहीं के लैपटॉप बुझाइ छौ। हां ये। केते में देलकू आ? 4 बोरा धान में बंठा छौरा चले ठई के ले ले परिवा के 4 बोरा धान में। रे बा रे, 4 बोरा धान में हो गया? हां, कहे छलै बाजार में जाब कि ना रुक त 1 गे। लाख में। रुक रुक रुक। लिखा हम दी। पूछे छी एकर दाम। हाँ। 1 लाख, 1,15,000, 10,000। रुक दे, स्टार्ट करे छी। अहाँ के अभी चलबै से? हमरा किनका मेनका आबो ये विदेश में रही हम सी आई गया। आय। रे बा रे, ये स्टार्ट कहाँ हो चुका है? रे बा रे, कुछ ना हो चुका है मौगी। ना भाई, कुछ है अहाँ के नहीं हुआ, चलबै, खोलियौ ना। रे बा। कथी भेल? हो बाऊ। कथी? जोगे दांत वाली के बिगड़ल है, तू किन ले ले काजी के ठई के ले लिए, ई तो कुछो ना हो। बिगड़ल है? कुछ देखी वहाँ। गे माया, ये बंठा छौरा ठग लेल की हमरा। होतै होतै गिरबा रही तब 2013 के हो गए जो गए गए सर चाइरे बड़ा धान में गे, चाइरे बड़ा धान में इधर सर एको बड़ा धान के चीज ना हो, इधर नूनो ना ले, तू लोग कैसे नूनो ना बदल ले ले। मर्दाबा ठग लेल की हमरा। सर हम काट के देबो। ये हम ये जाने गेले जे मर्दाबा ठगन मार जले। मर्दा बाटे त हमरा आबे दीदी तोरा लैपटॉप से केकरा मुझे कथी एमे लैपटॉप कथी ऑफिस तू जाबे? सीरियल देखे लगी। सीरियल देखे लगी तो ये किन ले ला 4 बोरा दाल में खाबे अब कथी घंटा। वो चारा गल के बंटावा जे फुकबे करबे जे यहाँ के रंग बिरंग के सीरियल। बुझी रहा उछारे कितने बार के चल जे मारल को फुका ते फुका गेले रे तू। फूक के खुल तो के। एकर छोड़ी के है देखे बे फूके के सार बराबर दोनों ननद पहुंचाइए के। ये हम करी करी है। तू कतरा ले, तू कतरा ले, तू कतरा ले। चले घर में। सार कमाइत कमाइत ये हमरा आती हुए ये लैपटॉप लगे जे 4 बोरा धान में। बाबा। खोना अब देख ले सीरियल, बड़ बोले छल तखन ते सब दिन त हमरो मार खिला देलक, देख तू ही। सब सौ दिन सब मुँह में करैया।